कऽ कऽ गेला गे बुढ़िया गे केहन दुख दऽ कऽ गेला राति दिन तोरा हम सपना में देखै छी मन हमर तड़पेला काका। गे काका केहन दुख दऽ कऽ गेला किया जे छै से एतेक जे छै गति बनेने छथिन अपने बर्तन धोइ छथिन कहावत में एकटा है हाँ। कि चिंता से चतुराई घटे शोक से घटे शरीर आ पाप से लक्ष्मी घटे कह गए दास कबीर हाँ हाँ काका बड़ कष्ट अहाँके जे देखै छी बर्तन धोइ से बड्ड कष्ट होइए एकटा जे छै से बात कहूँ की कहू ना एना कऽ कऽ अहाँ कतेक दिन छै से जीवन कटबै तऽ एकटा बात हम सोचि कऽ एलहुँ हन हमर बात अहाँ हाथ मानबै पैर जे नहि लड़बै तऽ दू रोटी केना मुंह पड़तै एकटा बात हम बुढ़ारी में सुनू प्यारा ने। झरकाबे पर सुनू आहा हा सुनू ने कहू ना हमर बात एकटा सुनबै अहाँ हमरा नैहरामे से एकटा लड़की छै बड़ सुन्दर लड़की हँ तऽ शादी अहाँ करबै हम शादी करबै हँ यौ तऽ की भेलै अहाँके देख बताइ छी आँय हमर उमर आब जे है चचरी पर जाय वाला है आ कचरी खुआबे के बारे में कहि रहली हन काका अहाँके उमर ने जे छै से 55 भऽ गेलै हन आ दिल तऽ सब बचपने जैसा ने देख रहल छी आँय से कोन बात अहाँ कहि रहली है तऽ ताहिके लऽ बूढ़ पुरान के आब के विवाह शादी करतै हेतै काका हम अहाँके कष्ट देखै छी से हमरा बड्ड जे छै से मोह मलक आबैए की बिना मतलब के बात कऽ रहली हन अहाँ? आँय? ई उम्र में आब शादी हमरा सूट करतै काका हाँ कहावतमे छै जे विधवा औरत ठीक आ राँड़ जे छै मनसा नहि ठीक बुझलियै तऽ ई अहाँ की हमरा कहि रहल छी हम शादी करियै दोसर आँय हँ जो की सपना देखा रहलियन हमरा हम तऽ आब जे पाकल आम नहीं छी जब तक छी गाछमे लागल तब तक कखनो पाकि जेबै गिर पड़बै धबाक दही अहाँके जे छै से एतेक सुन्दर जे छै से घर दुआर यऽ आँय एतेक जे छै से सब धन दौलति यऽ आँय आ तब जे छै से अकेले अहाँ हाथ पैर झरकाबै छी से नीक लागैए आँय सएह तऽ हम सोचि रह कखनो कताल के सोचैत रहै छी बुझली जे ई राजमहल केकरा लए रखने छी हँ के भोग आइ छै राजमहल के शोभा के एगो बढ़ेतै बेटी रहए हुनको बियाह कऽ देलियै तब जे छै से अपना ससुरारिमे छै आँय एना कऽ कऽ अहाँ कते दिन जिन्दगी लऽ जेबै तऽ ताहिके लऽ कऽ अहाँ जे छै से जे कहै छी से सुनू एगो बियाह करि लिअ आ ओ जे छै से हुनकर बाल बच्चा हेतै आगू दिनके जे छै से पालि बढ़त आ अहूँके सेवा हैत आ नीक जे छै से तुकपर खानो भेटत बुझलियै से तऽ सहिए कहि रहलियै हँ आ सब चीज जे छै से सेवा एखनो जे छै से एगो देहो नहि होइए तऽ केकरा कहै लए जेबै आँय आ ओ तऽ एनी टाइम रहत आइ घरवाली तऽ पजरा लागल सही रहत। में कहै छै लड़की है का हँ हम हमर बात पर अहाँ विश्वास रखू ने तऽ अखन तक ओहि लड़की के बियाह नहि भेलै हन ओ हमरे खातिर बचल है नहि यौ बचल तऽ नहि छै ओकरा तऽ बियाह भेल छलै हाँ लेकिन ओकरा छोड़ि देलकै छोड़ि देलकै हँ यानी से हँ ओकर सैया छोड़ि देलकै तऽ ओहो अकेले छै जेनाकि अहाँ अकेले अखन छियै हँ तऽ हम सोचलियै कि जे अहूँ अकेले छियै आ ओ लड़कियो अकेले छै तऽ दुनू गोटाके जे जोड़ि देम सम्बन्धी तऽ एक गाड़ी जे छै से पटरी पर दुनू चलऽ लगतै ने आँय से तऽ सही कहलियै लेकिन ओकर मर्दाबा कहियो हमरा मारे ला चलि जेतै तब नहि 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 आब नहि एतै ओ जे छै से जवाब दऽ देलकै आब कहियो नहि जे छै से एखन तक किछु कहबे नहि केलकै ओकरा आ नहि ओकरा ओ जे छै से मुँह देखलकै आ नहि ओकरा ओ मुँह देखलकै सिर्फ बियाह भेलै आ ओ छोड़ि देलकै ओहिना छै जहिना कुमार लड़की रहैए तेनाही कुमारे जगती छै देखे में केहन है देखे में देखै में तऽ एकदम देखबै तऽ एकदम गुलाब जैसा खिलै छै बढ़िया हँ अरे जल्दी बात चलाओ बुझलियै बात ठीक। चलाओ एहि बेर जे लगन आ रहलै हन हँ। इएह में चाहै छी कऽ ली हम ठीक छै हम तऽ जे छै से एहि जाइ छियै बात चलबै लए हँ, हँ। आही लगनमे हिनका शादी करवा देबनि लेकिन एकटा बात सुनथिन ओहिमे केन खर्चा लगतनि। खर्चा? हाँ। अरे खर्चा के की टेंशन कर रहली हन, ये राजपाट कथी ले है? हाँ तऽ ज्यादा नहि लगतनि, 85,000 खर्चा लगतनि। 50,000? हाँ, किया तऽ आइ जे छै से ओहो बापके जे छै एके गो बेटी छै आ एते गो सब पोसैत पोसैत जे छै से हट्ठा कट्ठा बनेलकै हन। हाँ। तऽ ओकरो तऽ ललसा छै, बहुते खर्चा छै, ओकर बाप गरीब छै तऽ कतहु जे शादी करतै तऽ ओकरा जे पैसा दिअ पड़तै तब ने, आ ताहिमे जे छै से अहाँके एहि उमरमे शादी करा रहल छी। अखन तऽ बहुत उपकार कर रहल। अखन तऽ शुक्र मनाउ जे ओहो फाटलो पुरान अहाँके नसीबके लेल बचल। हाँ हाँ, जे कहबै से दऽ देबै हम। अच्छा तऽ ठीक, देखियौ एते दूर जेबै फेर हमरा किराया भाड़ा लगबे करतै। हाँ हाँ। फेर ओतऽ जे छै से खान पानमे पैसा लगबे करतै, आँय, ओहिके बाद जे छै से चाय सब तऽ ओहिमे तऽ लगबे करतै, आ कुछ पैसा जे छै से ओकरा बापके देबै तब ने बात जे छै बच्चा से तऽ हेबे करै है बियाह शादीमे। अच्छा। बुझली? और एगो बात सुनथिन। हाँ। लगन के की देखै छै, आ ई जे छै आर मौस मास जे छथिन एखन बैठल। हाँ। तऽ एहिके जे छै से लगन देखल जेतै, ओ तऽ जे छै से तुरंत बात करबै आ हाँ। तुरंत फट देना जे छै से पटा के लेबै, शादी भऽ जेतै। बाप रे बाप। तऽ ज्यादा नहि, ज्यादा नहि, एखन जे छै से 50,000 दऽ देथिन आ ओहिके बाद जे छै से फेर शादी करे टाइम में जे छै से फेर और खर्चा देखल जेतै। 50,000? हाँ। बस एतने पैसा? हाँ, एखन दऽ देथिन तब ने जेबै झट दन बात करबै। अखनी तुरंत ला रहली हँ। हाँ, लऽ बुझली? कऽ आथिन। आ तुरंत बात के आगा बढ़ाओ, बुझली? जल्दी आथिन। एतै बैसू, एतै बैसू। आइ तऽ जे छै से हम बुढ़बाके बतबै छी, आँय, नीक कामके लेल जे कोइ अयतै दूगो पैसा मांगै लए तऽ कहतै एको गो रुपैआ नहि छौ हमरा। आँय, आ बियाहके नाममे लाखके लाख जे छै से खर्चा करै लए तैयार भऽ गेलै। रुक बुढ़बा, एखन तऽ शुरुए भेलौ हन, आब जे छै से धीरे धीरे तोहर सब नेम सम्पत्ति ठकि लेलियौ तऽ हमर नाम ललमुनिया, तू देख लीहें। कनिया। हाँ काका। ई लिअ। लाथी। ओरिया का झाड़ू। गिनल छनि? पूरा 50,000 गिनल है। अच्छा। बुझली? हाँ। आ जल्दी बात चलाओ, बुझली? अच्छा ठीक छै। आब नहीं हमरा जे है ज्यादा दिन जे है खेपल जाए। ठीक। लाओ। ठीक छै, चिंता नहि करथिन, आ हम जे छै से हम जाइ छियनि यूँ आ तुरंत यूँ जे छै से हम बात करके हम तुरंत जे छै से अयबनि, ठीक छै? हाँ। आ कनिया एगो बात अभी सही रहि आँय, गेलियै। की कहै छथिन? कहलियै जे धोती लाल वाला रहतै कि पीला वाला? जे मन हेतनि से पहिन लेथिन। आँय, आँय सुनू ना। की कहै छथिन? मालो खरीदे पड़तै? जे खरीदैके मन हेतनि से खरीद लेथिन, हमरा आब जे छै से रखथिन नहि। कहै छै ने बारम्बार टोकै लए, ने टोक लागि जेतै। दूल्हा के मतलब पाग चाही, माला चाही, धोती चाही, चाही कि नहीं? हिनका जे मन हेतनि से जाकऽ आइ जाथिन बाजार से खरीद लेथिन गो, हमरा जाय देथिन, रखथिन नहि। आइए जा रहलियनि थाल माल पाली ठीक छै, जाम बाय दोकान में। बाय। बाबू, हो बाबू, बाबू, हो बाबू। बुढ़वा कहाँ चल जाइ छै? बाबू, देखिए सुतल न त है की? बाबू। तू मेरे सामने, तू मेरे सामने। हो रुका ना बाबू। ये मायक ये मायक की बात किस सामने है? कहूं। हो बाबू। तू मेरे थामने, तू मेरे थामने, तू हो मेरे रुका ना तू। थामने। ई कथी बनले छौ, एना कैला पहले छौ ई सब? गे तू अखन एला हां? तऽ कखनी हम आउ? उपटन वाला जे विध खत्म भ गेलै तब तू एला। आ तू ठीके में बियाह करै छौ? ते तोरा झूठा बुझाइ हौ। आ ई सब- देखने छी ब्यूटी पार्लर से तैयार भ के एलियै हँ। ई कोन ऐसन ब्यूटी पार्लर में चलि गेला से तोरा एहन बना देलको हँ? गे ओ कोनो छोट मोट नहीं है ब्यूटी पार्लर। ब्यूटी पार्लर के नाम है लिए दिया साफ। ओहि से तोरा साफ कऽ देलको बढ़िया से। साफ को साफ केलक हन आ बैठा कऽ मेकअप केलक हन। आ तू ठीक है बियाह करै छौ? एगो साड़ी लेलियै हम, दरल दरल भगलियै। हमरा लोग कहि गेलै कि कि तोहर बापू बियाह करै छौ, हम कहलियै हम झूठे कहै छै। ठीक है। तोरा बजलियौ कथी ले? इएह दुआरे ने आँय, उकटन के समय खत्म भऽ गेलै तब एलै हन तू। तऽ हमरा की पता कि तू बियाह करै छौ? तू कहली दाइ के या, तऽ हम कहलियै कि जे चलि जाइ छै, कथी ला बोलाबै छै। केना नहि करब बियाह, हमरा बड़ तकलीफ होइ छै। अपने से हाथ पैर धरकबै छली, खाना पीना बनबै छली। अच्छा चल बाबू, ठीक है, तऽ बियाह तोरा करे के मन है तऽ कर, ठीके करै छ। अभी तऽ कखनी बियाह करे जेबू? अभी घर ही में छौ अभी तऽ। जे बियाह कथी होतै, बियाह भऽ गेलै, बुझली? बियाह भऽ गेलै? हाँ। अरे तू छौ हुआ, उ है हुआ, तऽ केना बियाह भऽ गेलै? अरे यह तऽ सोचे वाला बात है। ई भेलै सगाई, बुझली कि नहि? बुढ़ारी में तू तू सगाई करै छ आय हमर नाम लऽ कऽ उ सेनूर कऽ लेलकै ओकरा नाम लऽ कऽ हम सेनूर कऽ लेलियै आ बस में ओकरा जे एक आदमी ला रहलै हन बस में चढ़ा कऽ धरौरा होइत हाँ बुझलही हजमा चौराहा पर बैठ कऽ चाय पीतै आ तब आबि जेतै एतऽ पर ओइ लऽ कनिया के लऽ कऽ अबै छै माय के हाँ हाँ तोहर माय के लऽ कऽ आ रहलौ हँ आयो तू जे तू सिंदूर दे तू विध व्यवहार होय तब बियाह होय छै कि तू अपना मांग में सिंदूर भरल अपना मांग में सिंदूर भरल कि कोन बियाह है बाबा हम तो पहली बार देखलिए या चुप एहन चाप बियाह रह। सब ई ढोल ढोल पीपी बजा कऽ करबै हम गौआ के जना कऽ ई भेलै चुप चुपा बियाह कथे चुप चुप आया त लोग देखते कि नहीं देखते आखिर घर में जब तोरा बियाहे पर के मन चलो त ढोल पिपू बजा के कर त नीक जा के कर त गे ओना नहीं होय बूढ़ ठहर के शादी ओना नहीं होय उदगार में हाथल पुरान कते मुश्किल से बोल भेटल के रे देखो हाँ बुझाइया गेलै हाँ गेलै हाँ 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 आबि गेली हाँ आबि गेली आउ आउ आगे गीत शुरू करना जाए रुक ना बाप गीत शुरू कर दुल्हन धीरे धीरे चलिया रुको रुको एकटा विध पहिले कऽ लिअ घर टपे के कोन विध या या भेलै बाबाजी के बेल जा तोरा जब जब मन होइ छै सब विध कराब एकरा प्यार से उल्टा दियौ आ तकर घर तकर बाद घर टपू हटा दही है सुनो सब जे लोटा उल्टाबै छै तऽ ई जे छै से बाबा के बेल केला उठा के लेलियै छोड़ दे ना हमर आँय? हमर बाबू के दोसरे बियाह लोटा के उल्टा देते किया लोटा में हम पानि न पियै छी बात बुझै छियै ने अच्छा अहाँ? ठीक छै हाँ? अच्छा माय के ओकरा उल्टा दे त माय उल्टाओ ठीक छै, बाबा जी के उल्टाओ। बेल के उल्टाओ कनिया हाँ चलो घुसू घर में धीरे धीरे चली आओ सासुर गालिया दुल्हन धीरे धीरे चली आओ सासुर गालिया हे सासुर गालिया हे सासुर गालिया दुल्हन धीरे धीरे चली जयमाला कहाँ भेलै जल्दी ला जयमाला करवाना जयमाला आब जयमाला होतै सुनू पहिले हाँ इनका नाम से अहाँ सिंदूर लगाइए लेलियै हन कहिए नहीं देखै नहीं छियै यौ कऽ लेलियै हाँ तऽ अहाँ नाम से जे छै से इहो सिंदूर लगा लेलकै हन तऽ आब जयमाला के कोन जरूरी छै कनिया हमरा नाम से लगेलियै ना हाँ हाँ लगा माला लेलकै के केहन बियाह है जे हमरा समझे में नहीं माला आबै। वाला खाली बात सनुदान पहिले आ बियाह अथी माला दान बल बाद में आइ चुप रहू ने ई जे छै ने ठरसगाइ छियै तऽ ठरसगाइ मे जे छै ने से पहिले सिंदूर तब माला हाँ हाँ अहाँ तऽ बात जानिते छियै सुनू ने चली। माला हैत वही एने आउ पहिले एक बात कहै छी कहू ना कहलहुँ कि हाँ। 50,000 जे रुपैआ देलियै रहए से किरायेमे खतम भऽ गेलै आओर खान पानमे आ 50,000 आओर देबै तब ई जयमाला हुअ देम आ हाँ। तब जे छै से घरमे जाय देम आ नहि अगर नहि देबै 50,000 तऽ हम लड़कीके एहिठामसँ वापस लऽ कऽ जाइ छी एगो आओर छै तैयार लड़का अरे केहन बात करै छै सरकार अरे अहाँ तऽ हमरा पहिले ने कहि दितियै ई बात कथी भेल बाबू आब नहि कोनो बात है देब अहाँके बुझली हाँ तुरंत अहाँ जयमाला कराउ ने तुरंत 50,000 निकालि कऽ देब नहीं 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 आँय अहाँ जे छै से जल्दी लाउ तकर बाद अहाँके जयमाला करा देब आ नहि तऽ जे छै से लिअ अपन माला हमरा जाय नहीं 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 एहन बात नहीं करियौ एहन बात नहीं शौक में अहाँ पानी नहीं फेरियौ है कथी के जयमाला के डेट लगे छै जल्दी करू खड़ा पर टाइम नहि लगाउ किया तऽ ओहो लड़का जे छै से ओहि चौराहा हजमा चौराहा पर बैठल छै कहलकै अगर वहाँ नहि सेट हैत तऽ हमरा जे छै से दऽ देब हमरा पैर छानने रहै नहि एहन बात नहि करियौ हमरा खातिर अहाँ एते बात केलियै तऽ फेर दोसरा के केना दऽ देबै अच्छा जाउ जल्दी लऽ कऽ तुरंत आ रहली हँ तुरंत आ रहली हँ आइ बुढ़बा आइ तऽ तोरा हमर नाम ललमुनिया तोरा पता छौ तोरा तऽ एक एक कऽ कऽ जे छै से नहि सब ठकि लगलियौ आ देखी ने केहन लड़की तोरा दऽ रहल छियौ गेलियौ आबि गेलियौ इधर हम जे कथी ला चलि गेलै ओनी सब बेटी बुझि जेतै हमर चलिए कोरिया साँझ भेल जाइ छै कुछो हाँ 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 जल्दी शुरू करो माला वाला बात शुरू करो हाँ लिअ कनिया जी हाँ हे दुल्हा दुल्हन लाखों बरिस है हाय दुल्हा दुल्हन लाखों बरिस है ताली मार ताली मार बाबू ई कथी करे लगल घर छकाय पाइ के देतै जे के देते घर छकाई हम छतिया कि तू छकाई छौ तू छकबिही त के छकतै या ना एतऽ एतऽ या 12 हो बरिस बताओ भाई ला तोरा छलो ललसा लागल। राखी बांधे ला हमरा भाई नहीं छलैया। यह मैं तोरा दोसरा भाई के जन्म देता हूँ, बुझलही? ओहिके बाद चाहना कि बहिनो हमरा हुआ तऽ बहिनो के जन्म देतै। ए तो वो बात के बात है बाद में, लेकिन हमरा घर से काहे कुछ देबू ना, खाली हाथ के ना जाय दिए तोरा। अखनी छोड़ ना। देखा हम पायल लेबो एगो। ये पहले हमरा शौक पूरा करे दे। तो पहले कबूल कर, हमरा पायल बना देबू ना। हाँ पायल बना देबो। त जा चल माई चल घर में चल। चल चलो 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 धीरे धीरे दुल्हन हमारे पलंग पर। बाप रे हमर माय तऽ बड़ सुंदर लगै छै। हे भगवान हमरा माय के दूगो बेटा बेटी के बड़ा जुड़वा दऽ दियौ। हमर बाबू के ज्यादा दिन के जिंदगियो नहीं, दूगो हमरा एगो भाई एगो बहिन भऽ जेतै ना तऽ आबे जाय के एगो रिश्ता बनि जायत हमरा भाई लग, हमेशा आबि जाय। किसी डिस्को में जाए किसी होटल में खाए, कोई देख लेना हमको यारा कि झूम जाए हम। किसी डिस्को में जाए किसी होटल में खाए, कोई देख लेना हमको यारा। आये ए हम इधर छी ताको ना। ललटेन ललटेन बुता के रखब रानी तोह के पाजनिया, ललटेन बुता के रखब रानी तोह के पाजनिया। अरे बाप रे क्या छा रे इस घड़ी में क्या गवारी ठक ठक केला? क्या थी? हम छी छौड़ा हन। छौड़ा आयल हन? हाँ। आइ केहन बात अहाँ कऽ रहल छी? आइ हाँ, देखने बिल्कुल। रहल छियै लड़की कनिया के हम आइ बियाह कऽ के लेबऽ अच्छा, चलियै अच्छा, हन। लड़की कनिया एले हन तऽ कोन लड़की कनिया है देखो। हे, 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 छोड़, छोड़। छोड़ू ना हमरा कनिया के। छोड़। हे, छोड़ू ना। रे तो ले ले हन कनिया कनिया मनिया बोले ला रे सर धुआ तोरा गाड़ी दुकान से सामान आने ले कि तोरा के मौगी के भेष पकड़े ला। हां हां मौगी के भेष पकड़े पकड़े ला। हम अपना मन से नहीं केलू, उ मौगी नहीं है, उ मौगी नहीं है। से कहल के कि तोरा 500 रुपया देबो, ई नाटक तू कर, बुढ़वा साथे नहीं, बियाह तो करे के तोरा कहल के बुझली? दुकान से आने ला। आगे, हाँ। हम नहीं कुछो केलू, मौगी नहीं होलल मुनिया, हाँ। जे पूरे गांव में सबके ठकने घूरे हो। हाँ। से हमरा कहल के कि तू मंगला रे, तू एना ना करिए, बुढ़वा से बियाह करबी ना तो तोरा 500 रुपया देबो। आ जाके ओकरा सुहाग रात के दिन ना बुढ़वा सुति रहतो तो सब सामान आर चोरा के लोग के भाग गइया। हाँ, तो लोग कहतौ चोरी कऽ के लाबे तऽ चोरी कऽ करे जे भाई लोग के नहीं। बात करबे। नहीं, नहीं, हमरा से तो की गलती हो तो गेल। किया गेले? हाँ? नहीं, नहीं आपने- छै तऽ। आपने आ, हम दुनिया जेबो। लोग सिखेतै तऽ ओहि बात पर उठतै। आप नहीं जेबो, मैं हम नहीं जेबो। हाँ, चल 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 नहीं तऽ बाप रे रे बाप रे बाप रे लूट लेलक उठा घर निया मौगी रे रे 1 लाख रुपया हमर बुड़ि गेल। रे कते हम सपना देखने रही जे बियाह कऽ कऽ हम अपन बाकी के जिंदगी नीक जकाँ गुजारब, आ से मौगी ठकरनिया 1 लाख लऽ कऽ भागि गेल। एक डुप्लीकेट कनिया के दऽ गेल। अरे कते शौक से हम ब्यूटी पार्लर में भो नाक मुंह बनेने छली, ई मेकअप करेने छली जे हमर बियाह खुश ठाठ बाट से हो, सब पर पानी फेर देलक। बाप रे बाप रे के करा काबै के पतिए तै आज करो काबै से लतिए तैयो। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहल खून, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।